सैया हमार रे नथुनिया पर गोली मारे। ये हमरा जा सैया चश्मा वाला दिलवा के गाड़ी के ले जाला, सैया चश्मा वाला। बाप रे बाप, की कहू, एते ने मन पूरा डांस उस करे के कुछ कहे के। जब से हमर सैया जे अथी सिपाही से जे थानेदार भऽ गेलै तहिया से तऽ आओर गाँव घरके लोक तऽ आओर हमरा देख के जरे। एते जे नाक मे के नथुनी पेचे छै, मेकअप आर जे कऽ लै छियै, ई जे बैठ खौक यार के खौक यार के तऽ हम आओर जरा देबै। देखी न, हमरा कथी के डर है, कथी के टेंशन? से हमर थानेदार हो गेल, हमरा कथी के? कुछ करियो देबै तऽ हमर से हैंडल करि लेतै, ओहि लए हमरा टेंशन है। बाप रे बाप, केसो जे है कहले छल कि हमरा लऽ चल कनि शॉपिंग आर करा दे, केस हमरा जटिया गेलै हन। कते दिन से कहै छियै एकरा हम, आइ देखी ने पहिले, आबै दिन पहिले। ओह, कनि पहिले केस हम झाड़ि लै छियै। देखी तऽ कते जटा हो गेल केसमे। बाप देखी ने, टाइम भऽ गेल हन, ड्यूटी लग जाके मोन नहि है एको रत्ती। हमरा की यऽ, जाब चाहे नहि जाब, ओहिसँ भी नहि जेतै तऽ आर कहबै कि चल ने हमरा कनि शॉपिंग करा के आनि दू ने। ओहिसँ भी तनख्वाह महीना लगेवला है, ये तऽ ये 10 भरि के पायल बना लेबै। एगो बढ़िआँ साड़ी जे एगो निकललै हन, कोन कोन साड़ी, बस कोन कोई सिंगापुरी साड़ी, कोई जयपुरी साड़ी, से एगो लऽ लेबै, यहाँ पहिन लेबै आ तब छमका के आ तब जेबै हम। देखी ने पहिले। सुनू ना। हाँ, बोलू ना। हम जाइ छी ड्यूटी, ठीक है? पहले हम, हाँ, बोलू। बढ़िया से कनी खाना पानी बना के, घर उर साफ सुथरा करके, मम्मी पापा के खाना दऽ देबै, ठीक है? हाँ। लड़ाई झगड़ा नहीं करब बड़की से। नहीं नहीं, ओहि लाने आटो सुन, पहले हमरा एगो फरमाइश तऽ सुन लू। एहि बेर जे दरमाहा लगत, तऽ हमरा लग 50 बेर के पायल आ 10 बेर के मंगलसूत्र आ झुमका कान में के अहाँ लेबे कर तऽ लेबे करब। आनि देब, बाप आनि रे, देब। कते सुन्दर सही है। और बात पहले सुनू ना, पहले एक बार फरमाइश ना बोलू सुन ना, लू। बोलू ना, चित्ते- जब से सिपाही से, जब से सिपाही से भैले थानेदार रे, नथुनिया पर गोली मारे। चिंता नहीं करू। सैया हमार रे नथुनिया पर गोली मारे। ये हमरा जा। ठीक ठीक, सब कुछ एहि बेर के जते तनख्वाह हेतै, सब पहिले अहाँके पूरा शौक सिंगार पे पूरा कऽ देब, तकर बाद कुछ होतै। ठीक की? या आ एक बात कहू अहाँके। की? हे, आ लेटो हो रहलै हन, देखै नहि छियै कते टाइम हो गेल? देखै नहि छियै? जाउ ने, अवश्य भी बुझाइए, बुझै छियै अहाँ? आ देखै छियै, अहाँ लेट से जेबै तऽ की कहतै, अहाँ की करै छलियै? ओ बुझि जायत जे एकर बहू बड़ सुन्दर है, ओ बहूमे साला सात मास करे ने ओकरा टाइम लागि जायत। अहाँ जाउ, जाउ, हम ठीक। घरके सब काम करबै, अहाँ जाउ। ठीक है, हम जाइ छी। हमरा हाँ, ठीक है। इंचार्ज साहब है ना, रोज हमरा आ हे, अच्छा लगै आ है। तनख्वाह मांगे लायब की? जाउ ने। ठीक। हाँ, ठीक है, जाउ, जल्दी जाउ, जाउ। बाप रे बाप, हम तेरा रसिया से आए। बाप रे, जे लिपस्टिक जे लगेने छियै से कना गालमे लगियो गेलै हन, कहूँ देख नहि लो। आ देखी ने, भगवाने जानते आब। हे भगवान, हमरा सैं के जुग जुग दिया, एहन सैं तऽ हमरा सात जनम सैं भेलै कोतबलबा तऽ हमटा नंगटे नचबै ना गे मैया गे। सैं भेलै कोतबलबा तऽ हमटा नंगटे नचबै ना गे। कोइ धोचिया कनि बोलो ना, जे कोइ सैया खबी कनि बोलो ना, से ओकरा नोच के ने खोटि देत, हमर नाम नहि। कनि कोइ बोलो ना पहिले। गे, केकरा कहै छही? जे हम तोरा कहलियो हन जे तऽ हमर केकरा कहै छही? आ अगना घर में केकरा गाड़ी दै छै? कोतवाल भगलो तऽ कथी करे तऽ? गे, तू हाथ क्या तुम्हारा लगे लगे? तोर साई कोतवाल भगलो गे तऽ कथी करे तऽ? गे, हम तोर कहि गे तऽ कनि। गे, हम तोर नाम लऽ के गारि देलियन तोरा, तू एना के गे धक्का नाम मार लेके गे। गारि नहि देतऽ, अगना में कथी ला हम कुछो नहि पढ़े देबौ हाँ, गे उल्टा पुल्टा। गे, तोरा जे बुझलही? कर, तोरा जे करे के तू गे कर ले। गे देखन गे, साई कोतवाल पर कूदै छै। गे। जनिया गेलौ ना बॉर्डर पर मरि जतौ। गे, तोरे ने क्या मरि जेतौ, गे। मरि जतौ गे, बॉर्डरे पर। गे, तोरा जे करे- कोतवाल पर अथी ना जाइ छै। गे, तोर जे करे के कर ले गे, हमर सैं तक वाला बा। खाइ छै ने तै साई सब पूरा नहि कऽ दै छै। गे मोछ वाली, गे, मोछ के चुप- छिला नहि दै छै गे, ब्यूटी चुप पार्लर गे, में लऽ गे, जाकऽ। तोरा के लागल टेंशन गे। गे, हमर- जो भाग गे- से तऽ मोछे निकलल गे, हमर सिया के त महीना लगे वाला है के। गे, कल के की 4 भर के पैजेब आ 2 भर के मंगलसूत्र आ 1 भर के कान में के। देखी ना गे, तोरा त हम आर जरा देबे। सब कुछ पहलिया मोछ रहबे करत। गे, मोछ तोरा रहबे करत। तोरा नहीं देखी। पता गे, सफा चौट निकल गेल गे, एना के लगे भाई आ एने से बुझ लगे गे। तू उहे लगेबे की त ब्यूटी पार्लर में नहि लऽ जतौ हाँ, गे। चुप लागे। हम देखै छियै महीना में 2 बेर के जाइ गे छै। तू तला देखे जरे छगे, तू तला देखे जरे छे, देखै छी हमर सिया कत बाल बा ते तोरा से जरे छगे। गे तू जो बज्जर खसतौ कोतवाल पर। केने देखा बुढ़वा से देखे- फसल छे, केने बुढ़वा से फसल जमाई छे। के बुढ़वा से हम हाँ फसल गे, छियै गे। देखै छी गे, तू हमरा छह फसल बुढ़वा से। गे, हमरा नहि छै बुढ़ा एबो करे, तू तऽ एना एना तकबे कर छै। चुप बुढ़िया। गे तऽ बतियाब नहि। हाँ, गे चुप। तोरा साई हो तऽ सब रंग के चीज ला के दै छै, हमर घर वाला बाहर तऽ गे बुढ़वा से मंगाबै। तें तऽ तू बुढ़े लऽ के रहै छै। देखै छी हमर सिया कते गे, सुन्दर है। तऽ बुढ़वे के घर में दूध ना छै। देखै छी 9 बजे ड्यूटी साहब है आ दुनू प्राणी यहाँ गद्दा पर सटि के सुतै तें छै, तू बुढ़वा पर भाग बुढ़ छै। बीमारी वाला साई हो। हाँ, चुप। देखै छै नहि। तेहन देखै छी। तेहन कठुल्ला। तेहन तेहन देखै छी। मोछ वाली घर वाली। जो गे, आँय, एते तऽ आ हमर साई सन देखै छी, हमर सब सिंघार पेटा देखा के तऽ तू जरै छी। आ जो गे, देख कऽ सुन्दर। एते सुन्दर तऽ छै आ देखै छी सिया छोड़ के गेल जे बुढ़वा लऽ के रहै छै। जे जते ने के कमाई ला गेल है, घर चुल्लू नहि भर गेले है। चुल्लू भर पानी में डूब मरे के चाही। गे my, गे my, गे न। कैले के कोन थू। कुकरम करे से हम मरबै गे? तेरा बुढ़वा तऽ- तऽ तोरो लग जाइ छ। गे, हमरा तर कहाँ है बुढ़वा गे? गे, तू ओकरा की खिया देली, नहि खिया देली जे तू तोरे तर खाली जावे सट लगे की बात? गे ठोचिया, बस कर। गे, हम बुढ़वा तोरा के गाली बजाबै दे। छियै। तू बजा बुढ़वा के। बाबूजी कहाँ गेलखिन? देखी बाजार तू बजाबै बोला छियै। आइ भइयो भैया, जेतै। देखथिन तऽ हम हिनका लगा के हमरा गाली दैया। आयो बाबू अहाँ बोलियो तऽ हमर नाम आयो बोलला तऽ ठीक आयो छै, जाओ। अहाँ ओकरा तर केला जाइ छियै हम तर केला नहि आबै छियै आइ से एहि मौगी में सटल रहै छै। अहाँ जाउ नहीं नहीं जाते सुनू, तू आ जाउ जाउ ओकरे तर जा देखै छी देखै छी। बाप रे ई सब ओए, ए, कथी के झगड़ा है ए? एकरा तऽ सुनू तू तऽ सब घरवला। हमरा बीच में कथी ला सने जाइ छ तू सब देखथिन तऽ हमरा कहै कि बुढ़वा साथे तू फसल छै बुढ़वा साथे। हाँ, अच्छा तऽ बाबू यौ हमरा कोई मोछ वाली हमर सेया तक कहने निकल मोछ वाली कथी मोछ ला तू वाली के तऽ जम मोछ वाली नहि कहबै। आइ अपने आप के बहुत सुंदर बनै छै छी तऽ कथी कहबै ई हम? सब के जड़े है हमरा देखै सब दिन जरै छै कि नहि जरै छनिया? तऽ छै। आइ पर लज्जी नहि लज्जी हमरा देखै जरै छै। चुप न सैया खौकी नहि तन छे सैया खो के जतो कोतवाल वाली हम जतो। चल, बुढ़ा देखे फसल। कोतवाल वाली देखै छी, आता बुढ़बा तोरे नहि बोल, नहीं। देखै छी। कोतवाल साहे तऽ कुछो कऽ देतै से हां हमरा गे कहै तोरा कर दे तो कर ले ए, चुप न चुप न देखै दुनू छियै? सेया दे छी थानेदार है देखै छी देखै छियै? कुछो दे छी, थानेदार हो केस तो दे। थानेदार हो तो तुझे मर्जी कर बाबूजी ओकरा समझाइयो ना हमरा किया कोई मोछ वाली मोछ वाली ओकरा से हम कम छी तू कथी ये ला अगला में गाली दै छलियै, की? कहने छलियै, अहाँ ओकरे अगला तरफ में- रहू अहाँके बड़ तरफदारी करे हम नहि ठीक रहि यऽ? सकै छियै। बाप रे। आइ से हमरा बुढ़वा लगा के फंसा के बुढ़वा के तरफ ये रह। दुनू नहीं नहीं अहाँ ओकरे तरफ रहू अत्ते बेसन में पुते कम से पुतौ छियै तऽ कम से कम माथा पर तऽ नुओ रखल पर्दा रखल करू माथा पर आ ई माथा ओ तऽ आ- दुनू- बाबूजी लेकिन अगना में जे टोटा छोड़ै छै से नहि हम चले देबै। बाबूजी कथी एक करै अंगना छै हमर अंगना नहीं छै हम कुछो बोलू हमर सेया भी गेलन ड्यूटी हम नाच करू गाच करू कुछो बोलू ई धोचा के बीच में बोलू हमरा देखै छै, नाच धोचिया जे के। करबै तऽ ओ ककर नाक टिकट की कहतै नहीं का बुढ़वा के पुतौ सब केहन घर से बाहर बाबू उ बात नहीं छै मान के चलू बाबू घर में अहाँ नहीं छलियै हम कुछो दुनियादारी करू ई धोचिया के तऽ हमरा देखे जरे ये हो धोचिया गया तू जरै छै कि नहि छनिया? हमरा धोचिया देखै तू जरै छै। बुढ़वा डाही हम नहीं कथी तर ला- जाना बुढ़वा बुढ़वा तोरा छोड़ दोगे देखै छै। सेया के तोरा कहि के हम बंद तोरा पिटा दै छियौ ए, तऽ बोला ना साइकिल, छह के छह तोरा सीना में ठेक बोला ना साइकिल। छह के छह गोली तोरा सीना में ठेक देतौ अच्छा, छह के छह हमरा सीना में ठेक दै छै। ओए, आ देखै छियै यौ की जरा पहिले आ यौ ए, हमरा की बाबू कहै से तऽ साइकिल मोछ वाली रखिए मोछ वाली आ चुप, हमरा चुप। कोई मोछ वाली चुप, चुप। ओ धोचिया से कोनो काम छी आ हम चुप मुंह मत कर बाबू तू छेड़ा तऽ कम से कम समझा के अरे हम रख तो चाही दुनू के दुनू दूर जा। नहीं नहीं पर पर एको तो माथा पर हम नुआ देखी भाई मौगी के चुप दुनू कुछ के नहीं देखी करा। हमर बात तो सुन ना भाई मौगी के तुरंत थाना में एत मार रे मार एत मार रे मार एत सब गर्मी दूर साइकिल कर ठगले तऽ थाना में हमरा लऽ की जेतै। गे आ तऽ साइकिल तोरा हम छोड़ि कम देबै। छियौ गे कट, कट, के कट, तुम साथ में मार तुम साथ में मार चुप रह। चुप रह, बोल तऽ। चल, बोल, थाना में चल, चुप, बोल, बात अच्छा सुन ना चल, तू चुप पहले माथा साफ पहले माथा साफ। तोरा कौन छेड़ा भौजी से एको रति भौजी से लाज नहीं? शरम के ख्याल नहीं हो थानेदार वाला हाँ? थाना नहीं। में हमरा गनंगा मना कर पकड़ देबै। कर गेल हो अहाँ गेले ड्यूटी हम कनी जे नाच गान कर लेली धोचिया घर से निकल के चुप, कोई धोचिया नहीं, छनिया के समझा मुंह लियौ। देखे के खोलो कते हो पहले मुंह हाँ? कर। एको बाबूजी अहाँ चुप रहू एक एको बार ध्यान है जब बड़ ध्यान नहीं है तब करब अथी करिए ओकर ओ समझा हमरा दै इज्जत ओ हमरा इज्जत नहि तऽ ओकरा के नहि इज्जत देबै हम देखै छियै? धोचिया के एकर साइ कोतवाल बाबा भरै तऽ कहै छलै, हम नाम ताकि तेले देखै छी चढ़ेला। ऐस करबे से चुप ना बाबू तोरे नहीं यार से छोड़ के चल गेल परदेश देखै छियै? नहीं नहीं छोड़ के नहीं गेल भौजी आ कमे ले चल ये अहाँ ओकरा साथे तो ओकरा जाओ चुप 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 हमरा तरफ छी ओकरा तरफ छी अहाँ पहले ये बता दो ले, हमहूँ झरका देबै मोटका के। जो के जाने छोड़ के झरका गेल चिंता एना नहीं देखै छी अहाँ के केना करे चुप चुप कह दी कह दी तू जो मरा जबकि तोरा सामने में जेबा तो पट पट करो तो पांच में कते करत होतो बाबूजी आइ सबसे पहिले बात हम ई कहै छी कि टट्टी लगा देते बीचे बीचे हम नहि रहबै। अच्छा हम धोचिया के कौन आन के हम लगा देबे चुप ना बोला हगे हम तक धोचिया अहूँ हम चुप मंदिर के रहू। नोखी पर हवे नोखी पर ए, चुप भागे गेलै है बंदूक के नोखी हाँ, पर गेलै भाई गे। रहिए सुन ना, देखो सुन ना। खबर करवा के तो भाग से डंडा हम डंडा गे। बंदूक नहीं मिलल होगे सुन ना। अगर तू कथी रह जो गे कनिया चुप ना माथा पर नुआ ले लोग सब देखे छै की बात छै नहीं चुप ना, बंदूक पर ले डंडा के नोख पर दोसर रहो अपने की बात के बाबूजी दूगो चार गो लोग के बैठाते आ हमरा बीच में चट्टी घेरवा दे अच्छा, आई बच्चा नहीं झनिया के कहला मुंह गे तोरा हम तोरे ने मुंह देबै कहिए धोचिया ना चुप ना धोचिया नहीं तो ए सही ही नहीं चुप ए सुनो ए ए सुन जो कैलू बाबा 500 जे है ओकरा कह के बजा के ला बोले आ कहे चाहे वो 1000 लेते या 500 लेते हमरा अंगना में टाट लगा दो नहीं, आ नहीं। तू अपन तोहर घर वाले नहीं रहतो आ ई बड़की रहते अपन ओने नहीं नहीं से सब नहीं होता है नहीं तो लोग कहते बाप रे कत बलवा के घर में इतने बड़ा ड्रामा नहीं तो लोग के पूरा पूरा पता चल जाता तू सब सुना तोरो सुना ना हाँ, की? तू दोनों के मैनेज करके रखा भैया बाहरे कमाए तो हम घरे कमेबे तू मैनेज करके रखा ठीक है ई सब बात के समाज में नहीं फैले के चाहिए नहीं तो लोग हमर बात के और अपन घर के चुटकी लेते है चुटकी लेते तो तू ओकरा समझाल होई हम ओकरा समझा देबे तोरा जते कुछ सुन कैलू बाबा के तू जाके कही 500 लेते तो लेते आबि के हमरा बीच अंगना में टाट लगा दे हमरा बीच अंगना में केना टाट लगता है लग जेतै जेबे तो दिक्कत होते ना जामे दिक्कत होते जब अपना अपना रास्ता से अपन जइया यहाँ पर कोई अथी नहीं है नहीं, नहीं, से सब नहीं होते। बल्कि अपन अथी रहते नहीं साइड से सब नहीं होता ठीक है घर में बस सब आदमी एनाहिते जेनाहिते छियै तेनाहिते रहबै आ खाली हो हल्ला नहीं होते बस बुझल हाँ तो समझा दही ठीक। श्रोता बंधु, तऽ देख लेलियै जेना हम दुनू दियादनी आपसमे जे लड़ाइ झगड़ा केलियै तेना अहाँ सब नहि करब, बुझलियै? लड़ाइ झगड़ा कोनो अच्छा चीज नहि छै। अगर कोइ तरहके गलती होइ तऽ दुनू आदमी बैठ कऽ समझौता कऽ लेब, कोइ बड़ आदमी ओकरा कहि कऽ या अपने दुनूमे समझौता कऽ लेब तऽ नीक घर परिवार चलै छै। आ एना जे हमरा सब जकाँ लड़बै झगड़बै तऽ सबके घर फूटि जायत। लोक कहै छै ने घर फूटे गमार लूटे, तऽ तेहन हाल हमरा घरमे जे होइ छै से अहाँ सब नहि हुअ दियौ। आ देखलियै, देखै छियै, कहै नहि है 2 दिन के जिंदगी फेर अंधेरी रात छै, तऽ इएह लड़ब खटब नहि। देखलियै हमसब केना लड़ि खटि लेलियै।